गेलिए खाइ लए लाओ। मोबाइले देखनाइ होइ छै। तऽ देखबै नहि रे अभोगिया? आँय, एक रति हम मोबाइल देखे लगै छै तऽ तोरा झड़क क्या बारि दे हौ। तऽ खाइ लए ला। जो अबे बना सोना के राखि देने छियो, परसि के खोगन। कथी बना सोना के? अबे राखि देने छियो चूल्हा तोरा पर। मोबाइल बैसल हम दऽ दियौ देख ले। आ देखबै तऽ तू की कऽ लेबही? आँय, की कऽ लेबही? खाइ लए ला पहिले। हबे राखल हो कन। उठ पहिले, उठ। हम नहि उठबो। नहि उठी वाला गेला कि नहि? हो गेल की नहि उठबी तू? ना। अब हो गया, कह देबो कथबी वाला। तोरा कह देबो। गेला कि नहि? अतः काम नहि करऽ पड़ै छै तऽ लागै छै हम सेठ भऽ गेलहुँ। हाँ। मोबाइले देखै छै। तेहन करै छै। तऽ काम कऽ के करै नहि छै। भेलियै हन कि नहि एलियै? आ हम सुतले रहै छियै की? तऽ ई सुतै के काम भेलै? कथी सुतै के नाक काम पड़ल भेलै? छै, नाक देख रहलियै मोबाइल। देखबै तऽ एकरा झड़क जे मारि दे, बाप रे। हमरा तऽ झोंके मारब। जो न तऽ। काम करे में अथी लागैया। लाख प्लेट हुट। फेर कहै छै चलि जाइ ले। नहि, नहि देबै। अपने से कतौ। परसि के खोगा। अपने से नहि परसबै, ला पहिले। हाँ, नौकरानी छियै तोरा। तऽ नौकर नहि बनबी तऽ मालिक बनबी हैं? मुँह कहै के नहि बिचका बिचका मन तऽ होइया नौकर दै रे दुआरि दै रे छीने। ए अब हो गया, अखन तऽ उठि जेबौ ने तऽ तेरहो करम कऽ देबौ तोरा। गेला कि नहि? नहि जेबै पहिले ला। जो परसि के खोगन, हमरा लग नहि जा। खा लेबो तहन तऽ बड बाइन पिटबो हम। अपने से लऽ के खेबो तऽ। तऽ जो ने, केकरा सुनबै छी? तोरा सुनबै छियौ। बात करे हमरा सुनबै है। है जो ना, हम नहि जेबो। कह देने छियौ तैयो परसि के खा नहि होइयौ? आँय? ना, तू कथी लए छी? तो हम कथी लए छियै? चप्पल हम ही खा दे परसि पहिले। परसि के देबै तऽ रुक पहिले, चप्पल खुद तू खा दे पहिले। परसि के खीबै छै, झरकाइए देबै मनसा। ये तऽ तो के झड़काबै छै तब देखेबो तोरा। ले कनि तऽ खा दे पहिले। ओनाहिते हे। ओनाहिते जलन होइत रहतौ। अच्छे ने, केहन जलन हेतौ सब पता चल। रुक ने पहिले। तोरा तऽ होइ छौ। बाप रे, केहन बनेलक हन! लागैया एकदम ठाढ़े ठाढ़े छै, चक्का चक्का सिजलो नहि छै। हाँ, तऽ कऽ के किया नहि खाइ छै? कऽ के खो। मौगी बनबै है तऽ तोरा खराब लागे हो रे। कऽ दऽ के दै हो कना लग में। ई केहन छै देखी, ई छै हाँ, तऽ- सब्जी। तऽ की हे कन एहिमे की अनाहिते खराब? दे दौगै छै। तऽ दौगै नहि तऽ दौगै है तऽ हम की करियै? आँय, किया नहि कऽ के खाइ छै अपने? दूर नहि छौ खाली मोबाइल देखनाइ। रे लुरि नहि है तऽ आँय? ओनाहिते हम बाप के घर में बसै छलियै। मोबाइलो में दै छै सीखै ले। हाँ, तऽ तू सीखल कर। तऽ तू राखै छी ने? सीखले छी। मोबाइल राखै छै, हम सीखिए। हैं? तऽ किया ने की कऽ के हमरा दै छै खाइ लए? किया ने? काल्हि से हम खानो बंद कऽ देबो। जेहो कऽ के दै छियौ सेहो नहि देबो आब से खाइ। बंद कर दी तऽ तो मारिए देबो हम तोरा। मारि दे है। एगो बात कहियै? मोबाइल में पैसा सधि गेल है, रिचार्ज हमरा करा दो। नहि, हम करेबै रिचार्ज। चल जा, जकरा से बतियाइ छी तकरा से रिचार्ज करबै। रिचार्ज सधल है ताहि के चलते डाटो नहीं है मोबाइल में। नहि छै तऽ हम क्या ने, हमरा नहि काम ये। हम कुछ कुछ देखैत रहै छी घर पर बैठ के, ताहि के मतलब कि की सोहाय छै, की सोहाय छै? मौगी ओनाहिते रहतै? नहि, ओनाहिते मोबाइल देलासँ काम नहि करै छै किछो। हाँ, हमर टाइम पास नहि होइत रहै एखन घर पर। नहि लुरि हम छौ, नहि किछो छौ तोरा। कथी के लुरि नहि है? किछो रहै। कथी के नहि लुरि है? हाँ, ई भखरै छौ। हाँ। देखी ने खा, देखी ने। खो ना। देख। कथी करे कहै छौ हे? बेसी अथी नहि कयल कर, बात करै बना देलक कच्चे। नहि सुनै छियै? नहि। कहलियै मोबाइल में रिचार्ज सधल है। हम नहि भरे। भरा दियौ। हम नहि भरबै। किया नहि भरा देबै तऽ? आँय? ओनाहिते। हम सीरियल सब मोबाइल में देखैत रहै छियै ओनाहिते। रिचार्ज नहि, डाटा नहि, ओहिके चलते सीरियलो सब नहि चलैया। मुँहमे फँसै जा तेहन सब्जी बनेलक हन से। हाँ, ओनाहिते तोरा ठोंठ में फंसे हो। बात करैया, सुनै छियै? नहि, हम नहि सुनै छियै। बुझ, अगर नहि भरा देतै, तकर बाद हमर देख लेती रुतबा जे रहतै बढ़िया से हम अखन ते झाड़ि देबै खेलकै की खिलाइए देबै सबटा बोकरा देबै हम अखन ते। हाँ, गबर गबर खाली सुनैया। कहाँ चलि गेलै तुरते मर्दाबा? कथी कहै छी? कहलियै रिचार्ज हमरा करा दो। हम नहि रिचार्ज करेबो। भाग। किया नहि करा देत? नहि के हे, बेसी बाजू नहि। तू नहि जाते बाज। हाँ हाँ, कथी है? हाँ, कथी छै? रिचार्ज नहि करा देतै तऽ हम चलि जेबै अपना नैहरा। जो भाग भाग, अखन भाग भाग भाग। हम चलि जेबै कहै छै फेर हाँ, से। चल जो, जो भाग। नहि करेबो, कहि दे एक बाप के नहि करबै जे। बेसी बाजत नहि। हाँ देख नहि, ओतौ से भागि के तऽ फेर कथी है? तऽ अइहे मर्दाबा, अइहे घर हम में। एबे करबो। अइहे। एबे करबो। कुटि देबो कुटि। तोरा कुटि हाँ। देबो, तोरा कुटि देबो। हमरा रे? हाँ, तोरा। हमरा? तोरा की देखी। बुझै छी? तू की बुझै छी? तू की बुझै छी? हाँ रे, तू की बुझै छी? रिचार्ज किया नहि करा देबही हमरा? नहि ते नहि करेबो। किया नहि करा देबही? नहि बात मानै छी तू। किया? किया नहि ये कनिया, किया लड़ै छै दुनू प्राणी रे? बौआ झुना लाल, किया लड़ै छै दुनू प्राणी? ओ, कोनो लूरि नहि छै, खाली मोबाइल टिप देखते ने काकी केना करे है ई। आँय, कनिया, की बात यऽ? किया लड़ै छियै? किया लड़ै छी? मोबाइल में हमरा रिचार्ज खत्म भए गेल या आ ताहि के कारण डाटा नहि मोबाइल में, तऽ सीरियलो सब नहि चले। आ से कहलियै मर्दाबा के भरा देले पाइ, से कोई हम नहि भरा देबै। आब इएह कहथिन तऽ आँय, बौआ कोन झुना गलत लाल। काम कहलियै? अच्छा ठीक छै कनिया, ठीक छै। कहै छै बौआ झुना लाल, हाँ, किया ने कनिया के रिचार्ज करबा दै छ मोबाइल में? कोनो चीज के लूरे नहि छै, ने खाना बना लै छै ने किछु। बुझक खाली देखै छै अब से। इएह कहथिन तऽ एते दिन जे खाना बना के देलियै तऽ बड़ सुंदर, ये कनिया, आइ हम बड़ खराब भऽ गेलियै। खाली फैशन पर ये शोभा, कनिया। फैशन पर देखियो, रंग बैठ, बिरंग के फैशन बैठ, लगा देख बैठ, देख बैठ, देख की करब। की बैठू। कहै छथिन? हमर बात सुनू, जेनाहिते अहाँ मोबाइल देखै छी, अगर मोबाइले देखै छी तऽ देखू ने, ओहीमे रंग बिरंग के चीज अबै, खाना पीना बनबऽ के है कि नहि बौआ? सेहो नहि वएहमे सीखै से छै। देखू आ जे जे अहाँके स्याक से से बना कऽ दियौ। तब भरा देतै तब ने हम देखबै आ सिखबै। तऽ अहूँ जे नीक जिका रहबै तब ने भरा देत। ओहि लए सएहके मानबे नहि करबै तऽ कतऽसँ देत भरा कऽ रिचार्ज? से रिचार्ज करबाबैके लागि बहुते रङ्गके अथी करऽ पड़त अहाँके। ओकर सेवा करबै, संस्कार करबै, नीक जिका रहबै, तब ने अहाँ जे जे कहबै से से करतै। आँय, ठीक छै। सुनै छै एकदम कान लगा फुसुर फुसुर बाज रे, कहै छै बाज रे। रे बौआ रे, रे कनि हिनको चुना। समझा दो। रे बौआ, उठ उठ, अतिया अतैया अतैया। समझा देथिन बढ़िया से। अखन कते शांत भऽ रे गेल। रे छोड़वा रे, रे दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो। ओकरा ने दिमाग छै। 3 साल बियाह के भऽ गेल, अखन तक एकरा धिया पुता नहि भेल, से दिमाग नहीं हो के? आँय, एनाहिते दुनू प्राणी लड़ैत रहि जेबा भरि जिंदगी की? देखबै आगे के कुछो सोचबे अगर कनिया कहथिन कुछो हमरा नहि बाल बच्चा के शौक होइया, किया कहथिन तऽ? अगर कनिया कुछो कहबे करे, कनी नहिए बात माने तो पोल्हा के ना कही रे कि एना लड़ाई करला से होतै? आँय, ओ हमरा नहि मानै छै, हमरा ने पहिले अब इएह मानतै। कहथिन तऽ अच्छा, तू- काकी उठ जो, इएह खेल कहथिन जो, खेल के जो, खेल के। दोसर मौगी सबके देखै छियै, 1-2 बदमाश साल छौड़ा। बियाह के होय नहि है आ धब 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 बियाह जाइ है मौगी सब। तऽ ये कनिया, हमरा नहि शौक होइया बाल बच्चा खेलै। ओहिमे अहूँ के गलती यऽ। सब दिन करबै पटका पटकी, पहलवानी खेलबै दुनू परानी, तऽ धिया पुता कतऽ से होत? हवा में से? आँय, हवा में होत? तऽ एहिके लिए की करऽ पड़तै काकी? ओहिके लेल करऽ पड़त कि दुनू प्राणी मेल मिलाप से रहू, जेनाकि दोसर कोइ देखतै तऽ कहतै, हँ, झुनालाल के घर वाली आ झुनालाल देख कते मेल मिलाप से रहै। लोकके देखते के छाती फटतै, तेना के रहू। आ ओना के जे रहब दुनू प्राणी एक जगह तऽ धपसिना धिया पुता भऽ जाय, धपसिना। से बात है। हाँ, बुझक, हमरा तऽ माथा दुखाइ छल ग। हमर चटैया पुतहु जे हाँ हाँ कहले कनि माथामे तेल धऽ दे, नहि के नहि धऽ देल। हम कहले जाइ छी हम चकला बेलना पुरवाली से कहबै कनि माथामे तेल धऽ कऽ दबा दे। अइलो अइली तऽ दोसरे कहानी देखै छियै। की कहै छथिन? ये कनिया, अब जे भऽ गेलै से भऽ गेलै काकी, ई बात कतौ कहथिन नहि। हम किया कहब? हाँ। हमरा कोन मतलब है? लेकिन अरे। कनिया, सोच समझ कऽ कोनो काज करू। ई नहि कि एनाहिते दुनू प्राणी हरदम लड़ैत रहि जाउ। अहाँ दुनूके देख कऽ हमरा आओर माथा दुखाय लागल। अइला रहब तऽ बुझा आओर दुखाय लागत। हम जाइ छै छी। काकी। लेकिन कनिया, हमर बात पर ध्यान देबै। जाउ, धिया पुता जे पूरा नहि होत, ध्यान देबै काकी। धिया पुता जे नहि होत ना तऽ हाँ। लोक कहत बझिनिया है, बझिनिया है। से तऽ सही समझा बात बुझा कहै के छथिन सिया के काकी। राखब, कनि कुछो करबे करते तऽ अहीं पढ़ा के राखि लेब। समझदार बनू, इने बुढ़बक जी का काम करू। जाइ छी हम। ठीक छै काकी, जाउ जाउ। नीक जी का रहब। अच्छा चलो, घर चलू। जाइ छी पहिले चलू हिनकर ने। से तऽ बतिया लै छियै। की अहाँ सब टुक टुक कऽ ताकै छी? आँय, देखलियै नहि काकी हमरा की सिखा के गेलखिन? आँय, मेल मिलाप से सैं बोल रही है, ताहि दुआरे जाइ छी आब। सैं जी तऽ हमर मायने गेलखुन, आब हमहूँ तऽ आब नहि बता सकै छी। जाइ छी, चल जाउ ने। आब अन्दरो आबैके मन करे है अहाँ सबके।